जय गुरु दिनकर महाराज की जय। तब ताई समय में बाबा की कहबे करैया जात के मालिन सुनबे करे ना, बहिन बाझिन बनल लगबे करैया, बच्चा न होबे करैया, ओहिला बेटी सलामी धैले लगबे करैया, 12 बीघा फूल रोप देबे कैला, एको फूल ना फूलेबे करैया, चारो बहिनी बझनिया बनल लगबे करै छे, तब इतना बात कहबे करैया। ते दिन में बाबू दिनकर के गोर छान देबे कैला का, बाबा हमर गलती माफी कर देबे कराना, हमरा दिल के हाल तू कह देबे कैला, उपकार करबे कराना। चल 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 बे मौलिया यार, चल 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 बे मौलिया, मांगे जय मिया गे, हमरा गे पूजा रे या गे लइए गे मौलिया आगे फूल माला लइए गे बउआ, मला पूरा बाबे या गे, हमरा जागा बाबे या गे, बोली के गे बाप लाग लाग। सरकार हाँ रे बउआ मलगवा में राजेंद्र महतो के दुरा पर आई बाबू दिनकर के नाव के पूजा है, वही में तू भेटी सलामी धरिए, वही जग में फूल माला देबे करिए, तोरा जय जयकार हो जयबे करता, में बाल बच्चा खिला देबे करवा, बाबा भभूत फुलवारी में छीट देबे कलकैया, पूरा फुलवारी फुला गे कलैया, विश्वास हो गे कलैया। माइक दे दी ना, माइक में बजा जाओ जाओ। सब बढ़िया चला। हमारे बच्चे ले आओ। How? हाओ किशमिश हाओ इलायची हाओ मसाला हाओ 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 माला दू ना माला होती ना जो ओकरा में भागना तो ना भाई लबाई माला माला ला चढ़ाबू तो होइयो पेना ना सब पेनाबू ना तब ना काय ना तैयारी रही है। भोले लाले लाले बहुदीना का भोले लाले लाले बहुदीना का हो दूधावा के धारा हो दूधावा के धारा हो देव रे दूधावा के आधार बार बार है हो ना जानया ये देवता के रे बार बार रूपी से के घर की पूजा करै छा जग करै छा कतेक मन से कलहा वही मन से मन तोड़ के दिल तोड़ के महीना रहे तो घर में वहीना रहवा शरीर में सवाई बढ़तै दिन उन्नति चलतै मन क्रोध कलेवा घर में झगड़ा दर करवा पूरा फूली करवा कहियो होती ना मिलावे काम तोरा ना हो तो हां हमरा देवे के काम है। हां तोरा झगड़ा करवा तो तोरा हम ये हक के थोड़े बुरा में रहो। हां कहां रहो दरबार छोड़ के हाथ चल जाए। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। ये हनुमान जी के लिखल देखी छियै। बघ ना में से केरा उठा उठा के दिया है खाली केरला और दे ना अभी निकाल के के दे तो बैठियो ना अरे होम शुरू कर दे होम तो कहली ना जे एकरा अपना घरे के लोग सब छी कोई अब बहरिया एकरा लाइन में बहरिया ना सबसे पहले अपना घर के आदमी ओकरा बाद बहरिया सब जेना जेना बारी ही जेना जेना आवे के है बबुआ मेरो सुनता ये बाना बा अच्छा तो लेके ये बात चला अच्छा तो ले आई ये बात चले अगरबत्ती गीता नहीं अगरबत्ती गीता गोविंद एक बेट मार सबके गाली दै छै एने आबू ना के ना तो कहाँ गली रहो ना लेबे के दिए ना काका तोरा धरा दल कुदू गोर लागे ना तो आबे ने हां होगा नहीं तो होगा घर भैया के घर के लोग के देखे दिन अभी तो क्या करिए छाके वाला जाते ना ना ये वो आयो कौन है दो कोई है ये अच्छा बैल है दो बच्चा बैल है ये है आ कौन ये दूधी ये हुआ धा के रखिया हां हां नहीं तो पकड़ा जाएगा पकड़िए कर दोनों साउजी है हां का तो हमरा माई बोला ए सानिया छाके पियाबा ना पहले रुका ना पहले रुका देवा धरा रहिया बेटा बंधा सलामी ठीक तंगा दे रूटी जाने में अभी बहुत साथी है बाहर ये खाली बाहर वही एक वाली देवे के हेलो देखिए इनका घर के आदमी के पहले लेबे दियो वही के बाद में ये सब झांकी पी लेते जे दुखिया सुखिया ओकर सलामी कटा जतै तब अच्छा शुरू होती अपने सब ना उगताओ। पहले घर के आदमी के अच्छा फूल मिल जतै झांकी वाला काम हो जतै तब जे दुखिया सुखिया सलामी धैले उ पहले कटतै आ सलामी कटा जाती तब सभे गोरा के अछत मिलती है के बेरी आ तो बसी रहो रे अभी ना हो ई कहां हां कोई इनके सियान जा कोई ने कथि कहियो जरूरी नहीं सोई वाले के बात सब खा धीरे धीरे एक बेरी में पी जाइए पूरा तैयार ना पी लेती दाचरा से मुँह पोछ देवे। वो बाटी सामान से बोल गया था तना दूरी रखो पूजे देखे ने जाओ तो बाद में बढ़िया हो गोचरिया भरता सा आए गबे के नाम मेला लागल है हला हदी के सुनता ना ए बंद कर जेकरा रास्ता पर सलामी धरा तो ध्यान से सुनू। जेकरा रास्ता पर सलामी धैले रहली है, जेकरा बाबू कारिक महाराज सलामी कह देले है, से आदमी अभी सलामी ठिकावे अब न जाए। जिन्ना हम चुरा के जान के देते की करबा जग में बेसी खटू आलू कट पूजा छोड़ के भागल आलू कट कमेबे कर रहते ना पीछे के लोग रहते ना। सलामी कौन ढाई लगा दे ढाई है बस से आइया फसल पहले लड़की तब देवता लड़की घर में फसल है। हाँ पेट कहियो न दुखाता है। हाँ हाँ जिंदगी में न कहियो जिंदगी में न दुखा देता पैसे दे तो हो गया। हाँ देखी सो ना हाँ देखी सो ना वहाँ न देखला एगो छात्र तीन गो में से चल वो क्या सलाह बोला फूल दो फूल फूल सब के फूल सौंसा दिया है चिड़ियों के गेना फूल के चीर दियो ना वही में हो जाता है। तो फूल कहाँ से दे चीर दियो। सुनला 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 Hey! पानी न ले जाओ पानी पियाओ पानी पियाओ प्यास एकर बनी घर देवता महारानी जी कौशल जिनकर महाराज जग घर देवता बनी महारानी कौशल। के अपना देवता के नाम से पूजा गाड़ी के जो भाग है महारानी जी के से लो से उठा ले वो गोचरिया खराबी तकरा कहै छियै। आ एमहर कारी वो प्रसादिए के लेल बड़ी देर से बाहर आ एमहर कारी जते से घर भैया 4 गोरा 5 गोरा उठा दिया आ सब लोग में बांट दियो घरे न ले जाओ। आहा भाई हमर से सीधा हम कते खट छी उतर गेल उठ गेलै बानिया बकाला हे हाथ उठ गेल बानिया उतर गेल उठ गेलै बानिया बकाला हे हाय फूल के देवता पूरब चाली गेल हाय पूरब के देवता पूरब चाली गेल उठ गेलै बानिया बकाला हे उठ गेलै बानिया बकाला हे पश्चिम के देवता पश्चिम चाली गेलै पश्चिम के देवता पश्चिम चाली गेलै उठ गेलै बानिया बकाला हे उठ गेलै बानिया बकाला हे उतर के देवता उतर चाली गेलै उतर के देवता उतर चाली गेलै उठ गेलै बानिया बकाला हे उठ गेलै बानिया बकाला। सरकार से बोलू बाबू दिनकर महाराज की जय। हमरा सबके कहबो न करै छै आ ई सब सीधे घूमे लगै छै ना। आहा उतारू हे साथी उतारू हे साथी हे बुखार के आरती उतारू उतारू हे सखी हे उतारू हे सखी हे उतारू हे सखी अपना देवता के आरती उतारू हे सखी बाबू कारे के आरती उतारू हे सखी हो उतारो हो देवक उतारा हे सेवक हो उतारा हो सेवक हो उतारा हो सेवक गुरु देना करके आरती उतारा हो सेवा गुरु दिन कर दे के आरती उतारा हो सेवा हो उतारू हे बहिना हे उतारू हे बहिना हे उतारू हे बहिना हे उतारू हे बहिना हमारा तो वही उतारू हे बहिना मैया भगवत के आरती उतारू हे बहिना बाबा हीरा के आरती उतारू हे बहिना बाबा के आरती उतारू हे बहिना मैया पूरा के आरती उतारू हे बहिना हे उतारू हे बहिना हे उतारू हे बहिना हे उतारू हे बहिना हे उतारू हे बहिना हो हनुमान जी के आरती उतारू हे बहिना हो हनुमान जी के आरती उतारू हे बहिना हे उतारू हे बहिना हो उतारू हे बहिना हो उतारू हो बहिना हो उतारू हो बहिना बाबू देना करके आरती उतारू हे सैया बाबू देना करके आरती उतारू हे सखी वापस उतार के आरती उतारू हे सखी अपन गुरु देवता के आरती उतारू हे सखी हे उतारू हे सखी हे उतारू हे सखी हे उतारू हे सखी हे उतारू हे सखी जाले अबै छी अबै ताले तुलसी में बाबा ई बाजार लागल हनी से बाजार देवता के उसर गेलै। सब देवता अपना अपना घरे गेलै कि ना। देखियौ आई बाबू दिनकर महाराज के भजन अपने सबके बीच में जे प्रस्तुत भेलै तो हमरा सबके घर का सरकार नेपाल देश में ब्रह्मपुरी गांव पैलका नुकैलवा 6। सरकार ई जे भजन अहाँ सबके देखे के होता अहाँ सब यूट्यूब पर सर्च करबै, तारीख म्यूजिक में जबै तो ई भजन अहाँ के राम कृपाल यादव भगत जी के भजन अहाँ के मिलत। जब यूट्यूब में देखबै तारीख म्यूजिक के सर्च करबै तब ब्रह्मपुरी गांव पैलका नुकैलवा 6 के राम कृपाल यादव भजन अपने सब सुनबै। बूढ़ पुरान के लिए आरती देखाबै भर रात लगा अगर अहाँ सबके कोई पूजा पाठ में जग जाप में अगर ई वीडियो कैमरा अहाँ सबके चाहिए तो हमरा से संपर्क करब। आराम छबीला महतो जे है नवराजपुर में उनकर घर है। नवराजपुर मोहतरी जिला, मोहतरी जिला नवराजपुर गांव में जाके अहाँ सब उनका से संपर्क करब। पूजा पाठ शादी ब्याह के जे भी चक्का बनावे के हो, यूट्यूब में राखे के हो, राम छबीला जी से अहाँ सब संपर्क करब। कथी भेलै आरती देखाबै जाय पर साईं बाबा के देखाबै जे बात देखा देल कि उठाबा ना आ कहै छी स्केच ला देखा के त तनु ना हम उछरागा करबो तो ये बात गाड़ी क देल कि आप खानो गोर लगी जा, गोर धरा धर लगी जा। सब कोई उनका गोर लगी छै, कथी से गोर लागे के चाही कथी से गोर लगे के बाबू ए बोला अल्लाह अल्लाह बहुत टाइम लगतो पानी में धरलू ए पानी में धरलू ए आ न ताकू न त ओनी आरती लेवे वाला बाकी है हम छी बाकी हम ए अरे बे ए गला के नहीं बाबा जी आरती वाले ले जाइए। बोला मंगाने दीजिए। साड़ी जादू